आधुनिक शिक्षा के लेल थप एक विकल्प होयबाक उद्देश्य से सरकार 2074 साल में जनकपुर धाम में प्राचीन मिथिलाक राजा राजर्षि जनक के नाम में विश्वविद्यालय के स्थापना केलक। 2074 साल आश्विन 26 गते तत्कालीन व्यवस्थापिका संसद से ई विश्वविद्यालय संबंधी विधेयक पारित भेलाक बाद मधेश में पहिल विश्वविद्यालय के रूप में एकर स्थापना भेल। मुदा ई विश्वविद्यालय स्थापना काले से एखन धरि समेत कोनो न कोनो विवाद से बाँच नहीं सकल अछि आ निरंतर विवाद आ समस्या उत्पन्न भऽ रहल अछि। ई विश्वविद्यालय माथत एखन एकटा मात्र कॉलेज अछि। विश्वविद्यालय के उच्च पदाधिकारी, उपकुलपति आ रजिस्ट्रार नहि अछि। एहि कैंपस में कैंपस प्रमुख समेत नहि छथि। कर्मचारीहरूको विश्वविद्यालयको प्रमुख पदाधिकारी भनेको पदाधिकारी नेतृत्व संस्था हो। यो विश्वविद्यालयको अहिले यस्तो अवस्था भइसकेको छ, तपाईँको 2078 पुस 26 गते तपाईँको प्रथम संस्थापक उपकुलपति प्राध्यापक भरत झा सरको पद समाप्त भयो। सो पश्चात चैत 24 गते चाहिँ यहीँका प्राध्यापक डाक्टर शैलेन्द्र मल्लिक सरले उपकुलपतिको कार्य गर्ने जिम्मेवारी पाउनुभएको थियो। तत्पश्चात उहाँले केही समयसम्म तपाईँको फागुन 15 गतेसम्म सञ्चालन गरिरहनु भएको थियो। त्यही समयमा उहाँको नियमावली बमोजिम केही अलिकति प्राविधिक त्रुटि रहेको कारणले चाहिँ उहाँलाई चाहिँ सर्वोच्च अदालतले त्यो उहाँको नियुक्ति पत्रलाई अब भन्नाले अग्रगामी काम नगर्न गराउनु भनेर आदेश जारी गर्यो। सो कारणले सर हाम्रो फागुन 15 गतेदेखि चाहिँ पदाधिकारी विहीन भयो विश्वविद्यालय। संस्थापक उपकुलपति प्राध्यापक भरत झा के 2078 पुस 26 गते अवकाश पौला के बाद कैंपस के प्राध्यापक डॉक्टर शैलेंद्र नारायण मल्लिक उपकुलपति के जिम्मेवारी सम्हाल्ने रहितो अदालत हुनका कार्य सम्पादन नहीं कर आदेश देने आ 2078 फागुन 15 गते से विश्वविद्यालय पदाधिकारी विहीन भ गेल अछि। तकरा बाद कैंपस प्रमुख विनोद कुमार कर्ण समेत स्वास्थ्य अवस्था खराब रहल देखबैत राजीनामा दऽ कऽ बैसि गेलनि आ 4 महीना से कैंपस प्रमुख समेत नहीं अछि। विश्वविद्यालय के प्राध्यापक सब समेत राज्य अभिभावकत्व ग्रहण कर नहीं सकला से विश्वविद्यालय के अवस्था बेहाल भेल धारणा रखे छथि। बढी जिम्मेवार हुनुपर्ने, उसको हाम्रो हामी विश्वविद्यालय के गरिरहेछ, कसरी चलिरहेछ, कसरी चलाउनु पर्ने हो, नीति निर्देशन दिनुपर्ने। आज 1 साल झन्डै झन्डै हुन थाल्यो भिसी रजिस्ट्रारको पोस्ट खाली भएको, मलाई जिम्मेवारी दिएको झन्डै 10 महिना नाघिसक्यो। त त्यसो रूपमा हेर्दाखेरि एउटा त हामी मुख्य समयमै राज्यबाट जुन कुरा हुनुपर्ने त्यो नभएर त्यो दोषी भयो। बाँकी हामीलाई दिएको विश्वविद्यालय, हाम्रो जनकपुरमा भएको विश्वविद्यालय, हामी यस विश्वविद्यालयभित्र रहेका शिक्षक, कर्मचारी, पदाधिकारी आदि इत्यादि विद्यार्थी सबै यो हाम्रै भविष्यको लागि, हाम्रै यस ठाउँको लागि, शैक्षिक उन्नयनको लागि, प्राज्ञिक प्रगाढताको लागि, उसको बढोत्तरीको लागि जुन स्थापना भएको, त्यसमा हामीले के गर्यौँ त? हामी आफ्नो जुन अनुशासन, हामीले अनुशासित भएर आफ्नो आचरण गर्नुपर्ने हो, आफू के छौँ, हामीले गर्नुपर्ने के हो, त्यो कुरा हामी कहिले पनि याद राखेनौँ। दुर्भाग्य के भयो कि जुन हाम्रो अनुशासनहीनताले गर्दा, हामीले गर्नुपर्ने अनाधिकार चेष्टाले गर्दा, हामी भित्र हुनुपर्ने जुन समझदारी त्यसको अभावले गर्दा हाम्रो यो विश्वविद्यालयको अहिलेको अवस्था यहाँ सिर्जित भएको। विश्वविद्यालय के सह उपकुलपति समेत रहल मध्य प्रदेश के मुख्यमंत्री संग एहि विषय में बुझ चाहला पर हुनक मोबाइल अधिकांश समय बंद रहल। सचिवालय में बुझला पर ओ एहि विषय में एखन नहीं बाजऽ चाहै छथि कहि कऽ हमरा सबके जानकारी देल गेल। तकरा बाद मुख्यमंत्री के भेंट हमरा सबके जनकपुर धाम में आयोजित एकटा कार्यक्रम में भेल आ हुनका संग विश्वविद्यालय के संबंध में हम सब प्रश्न केलहुँ। अपने विश्वविद्यालय के सह उपकुलपति सेहो छियै, विश्वविद्यालय के समस्या के लेल एखन धरि की की केलियै हमरा सबके प्रश्न के जवाब में ओ कहै छथि। पहिला त विश्वविद्यालय त सङ्घ सरकारको मात्रमा पर्छ र एकचोटि उहाँका विद्यार्थीहरूले डेलिगेसन लिएर म कहाँ आउनुभएको थियो, अनि मैले फोन पनि गरेँ त्यहाँ के भन्छ सङ्घमा, त मैले भने कि त्यहाँ भिसी छैन, सायद डाइरेक्टर केही पनि छैन। मैले चाँडै त्यसको नियुक्ति गर्नुहोस्, म त आश्वासन त मलाई दिनुभयो, तर सायद अहिलेसम्म भएको छैन। फेरि ठ्याक्कै 2 दिन अगाडि मैले शिक्षा मन्त्रीलाई 2-3 फोन गरेँ, उहाँको फोन उठेन। अब म पनि व्यस्त छु आफ्नो बजेटमा यता, अब मेरो बजेट आज त पास भइहाल्छ, 1-2 दिन पछि काठमाडौँ गएर म त्यहाँ शिक्षा मन्त्रालयमा आफै गएर शिक्षा मन्त्रीसँग समन्वय सल्लाह गरेर यो विश्वविद्यालयप्रति म काम गर्न अगाडि बढाउँछु। मुख्यमंत्री यादव स्वयं नेपाल सरकार के एहि विषय में बहुते पहिले जानकारी करौला पर समेत किछु नहीं भेल आ तकरा बाद के अवस्था के विषय में अपना बेसी जानकारी नहीं रहल। मुदा 2 दिन अगाडि फेर से समस्या बुझला के बाद शिक्षा मंत्री के फोन केला पर संपर्क होबऽ नहीं सकल बतबै छथि। मधेश के शिक्षा मंत्री के समेत ओहने बाध्यता सुनल गेल। ओ समेत संघीय सरकार समस्या समाधान करऽ से बेसी उपकुलपति केकरा भाग में पड़ल आ केकरा देल जाय विषय में अलमल में पड़ला से समस्या उत्पन्न भेल धारणा रखैत अछि। समस्या लम्बा चलि रहल धारणा रखैत अछि। तपाईहरुलाई थाहा होला, गठबन्धनको सरकार छ। अब विभिन्न कुराहरुमा चाहिँ अब भनौँ न, अब प्रतिस्पर्धा भन्दा पनि आफ्नो पक्षको मान्छे होस् भन्ने जुन यहाँ परिपाटी चलेको छ, त्यो परिपाटी नटुटुन्जेलसम्म यो अवस्थाहरू आइरहन्छ र त्यसलाई तोड्न चाहिँ नितान्त आवश्यकता छ। अब कुनै ठाउँमा चाहिँ त्यस्ता विशिष्ट व्यक्तिहरूलाई चाहिँ नियुक्त गर्दाखेरि त्यो चाहिँ फ्रेसली कम्पिटिसनको माध्यमबाट होस् भन्ने मेरो मान्यता हो। त्यो अब दलीय भागभन्दा भन्दा पनि अब त्यो गर्न सक्ने व्यक्तिहरूलाई त्यहाँ छनौट होस् र त्यहाँ आओस् भन्ने मेरो व्यक्तिगत रूपमा मेरो मान्यता त्यो हो। विश्वविद्यालय में विद्यार्थी, शिक्षक आ कर्मचारी सब एखन अध्ययन अध्यापन आ प्रशासनिक काम करऽ से बेसी आंदोलन, सड़क में रैली, चक्का जाम, प्रदर्शन आ कहियो काल तऽ अपने अपने में मारिपीट समेत कऽ रहल छनि। विद्यार्थी सब मधेश के राजधानी में रहल एहि विश्वविद्यालय में आबि कऽ अपना सबके भविष्य संकट में पड़ला पर समेत मधेश सरकार किछु करऽ नहि सकि रहल आरोप लगबैत अछि। ओ सब एतऽ के नेता कहायवला विमलेन्द्र निधि, रघुवीर महासेठ, जूली महतो जे एखन सांसद समेत अछि, ओ सब विश्वविद्यालय के बचावक लेल की कऽ रहल अछि कहि कऽ प्रश्न करै छथि। विद्यार्थी सब कहियो मधेश सरकार, कहियो धनुषाक सीडीओ तऽ कहियो जनकपुर धाम के मेयर के ज्ञापन पत्र बुझबऽ जाइ छथि आ आंदोलनबाजी करै छथि। विश्वविद्यालय में BALB, BBA, BCA, BSc IT, BMLT, BPH, MBA सहितक संकाय के एखन कुल 550 विद्यार्थी अध्ययन कर रहल अछि। विवाद आ समस्या के कारण ई विश्वविद्यालय स्थापना के 5 वर्ष में लड़खड़ा गेल अछि। करीब 2 दशक लंबा प्रयास के बाद राजर्षि जनक विश्वविद्यालय स्थापना संबंधी विधेयक संसद से पारित भेल संगे तत्कालीन प्रदेश नंबर 2 के राजधानी जनकपुर धाम में विश्वविद्यालय स्थापना के बाट खुजल छल। 2074 आश्विन 26 गते संसद से ओ विधेयक सर्वसम्मति पारित भऽ गेल छल। तकरा बाद मंत्रिपरिषद के बैठक से विश्वविद्यालय स्थापना के घोषणा कयल गेल। मधेश के शान के रूप में प्रचार प्रसार करैत स्थापना भेल विश्वविद्यालय के बचाव के लेल केंद्र आ प्रदेश सरकार ध्यान देत कि कुर्सी, सत्ता आ भागवंटा के खेल में एहि विश्वविद्यालय के ध्वस्त करत से देखबाक समय बाकी अछि। कैमरा में संजय शाह के साथ में अपन टेलीविजन के लेल पूरन शाह, जनकपुर धाम।